अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हाँ चला। गोर लगै छी, प्रणाम। की नाम है बउआ तोरा? हमर नाम है मंगला। की कष्ट हौ तोर, जल्दी बाज। 10 साल भऽ गेलै बियाह के। अभी तक एको एको गो बाल बच्चा नहीं भऽ रहल है। चला। हाँ गुरु, हो जाओ शुरू। बाबा झरझर के सामने ये सब छोटा बात है कि नहीं? बहुत छोटी सी बात है बाबा। हैं? बहुत छोटी सी बात है अरे गुरु। सन्नी लियोन को बच्चा नहीं हो रहा था। हाँ, उसको हमने करवाया। लेकिन हिंदुस्तानी केला मैंने उसको खिलाया। अभी बाबा। गर्भवती बनी हुई हाँ, है। और वो अपना तो वो मलिका शरावती, उसको नहीं हुआ था। उसका भी हमने समस्या का खिलाया। समाधान हम किए थे। और ये बाबा सबको कल्याण किया है। इस जनाना को भी कल्याण करेंगे। बाबा, हम एते दूर से एली हन, अहाँ के 100 कोस में नाम चले है झरझर बाबा के। ठीक है। मालिनिया चढ़िए कई बाबा। चलो शुरू हो जाओ, अपना जलवा दिखाइए ना। ले चलो बाबा के कुट्टी में। चलो बुच्ची, कुट्टी में। बाबा, कुटिया आ गए अपना। चलो। जाओ, झर झर बाबा की जय हो। जय। अरे बच्चा, तोरा नहीं सुझा दे हो, तू कोतला उधर जाए चाहिए। अरे बाबा के कुट्टी में जाना घोर पाप छै। ऐसे नहीं होगा, शर्म आती है। देखू बाबा, ई सब नीक काज नहीं होइया। अरे, कैसी बात करती है? बाबा बहुत नारी का कल्याण किया है। तुम्हारा भी समस्या का मैं समाधान करूंगा, पहले सो तो जाओ। देखू बाबा, ई सब नीक काज नहीं होइया। छोड़ू बाबा, छोड़ू, छोड़ू बाबा। बाबा, हटू बाबा, छोड़ू। करू बाबा, बाबा, ई नीक नहि काज छी ना, छोड़ू हमरा। बाबा, हमरा। आबि गेली, आबि गेली। की भेल? इधर आउ, इधर आउ, बैसू। की भेल अहाँके? एना केला करै छी? बाबा नीक से झाड़लक ना? आँ? बाबा। बाबा नीक से झाड़लक ना? बाबा, तऽ हमर की भेल, बाजू ना। झरझर बाबा के तऽ नाम 100 कोस में चले है कर। की बाबा, भेल? हमर जिंदगी बर्बाद कर देलक। की की कहै छी? की अहाँ के साथ एहन काम केलक? आइ साल बाबा के झांझर के नहीं है गर्दन कर देलकै तो हमरो नाम नंगला नहीं। साल बाबा कहाँ गेलै? तो निकाल बाबा घर से। अरे चेला, क्या बात है? साल बाबा, तू का घर में तोरा छोड़बो ना। तो की बुझाइ रे? बाप रे, की भऽ गेलै? हे बाप रे, हे हे बाप रे। गर्दन कर। तू जे एना केला तू कर छी, तोरा पर कते आशा और विश्वास से औरत सब आबो तोरा से झाड़ फूक करावे ला। सरकार। आ तोरे ऐसा ऐसा बाबा पखंडी पूरा दुनिया के देश के नाम बदनाम कर रहल है। सरकार- निको बाबा सब उ सब कलंक के दाग बन रहल है तोरे से। भाषा तोरा काट देबो। सरकार, माफ कर दिया। माफ कर दिया। सरकार, हमरा माफ छोड़ कर दिया। दिया। ना, तोरा माफ अब ले हम सब गलती आइ हमरा आँखि आँख खोलि देलहुँ। आज दिन से एहन कर्म हमरा बुते नहीं होता। तोरा पर एते विश्वास कऽ के लोक अबै हो, तोरे सर बाबा ना एहन काम तू किया केली कुकरू? हमरा छोड़ दिया। हाँ, से छोड़ो। हमरा से भऽ गेलै से हम गलती मानै छी। हम केना माफ करबै? इधर आके। आब हम नहि करियो, कुछ करबै। चल हे बहन जी। गोर पकड़ के माफी मांगो। माफी मांगे सारे की तोरा कहियो काट अपना देबो। घर वाला के। बहन जी, गोर लगै छी, माफ गोर कऽ लागऽ दिअ। में तनिको शरम नहीं लागैया? हमरा सन गरीब आदमी, बेसहारा, सब जगह से थाकल मारल, अहाँ सन बाबा सब पर विश्वास कऽ कऽ के आबै छै आ यहाँ सब ई हाल कऽ दै छियै। तनिको शरम नहीं लागैया? अपने घर के इज्जत इज्जत होइ छै, दोसरा नहीं होइ छै। आइ दिन से एहन गलती नहीं होतै। नहीं होता है हमरा सबसे। हमरा सबके क्षमा करू सरकार। क्षमा कर दो। क्षमा करू। हम आइ सब दिन से हम ई बाबा वाला वेशभूषा सब खत्म कऽ देबै। एकरे माफ कर हमर दिअ। ठीक इज्जत है, ई सब केकरो अहाँ सबके विश्वास के शरण घात में नहीं लिअ। करी, कोई बेसहारा के सहारा दी, एना फायदा नहीं उठावी मजबूरी के।